बड़ स्क्रीन में हमर गूगल मिता गूगल महाराज के बीच एकदम गड़बड़ समस्या चल रहा है। आब कोई नजर सजर लगा देलकै कि केना बात नहीं बुझा रहा या। हेलो हाँ गूगल मिता, अरे बाप रे बाप मिता एकदम पूरे एकदम हालत हमर गड़बड़ा गया है मिता। दोस्ती में जो नहीं करेगा ना ना होगा मिता। बाप रे बाप पूरे गूगल में समस्या आ रहा है। आ इतना दूर को जो पूरे हम जिम्मा लिए है गूगल को समस्या के दूर करने वाला जिम्मा, एक रति गूगल में समस्या आता है दौड़ के आता है गूगल बाबा के पास। अभी गूगले बाबा भंगठ गया है, सर्दी लगा था ठीक हो गया, कैसे कैसे एसी लग पेंटा पराजा वगैरह वगैरह खा के ठीक हो गया। सुलवाई उखड़ गया, सुलवाई उखड़ते रसगुल्ला का रस पिया, छेना का रस पिया, गांजा का रस पिया, सुलवाई दूर किए। सुलवाई खराब होते डेरवा माछ खा लिया, पेट झड़ी जोर कर दिया, पेट झड़ी जोर किया, जीवन जल पिया, कौन कौन गोटी खाया, कौन कौन जाम खाया वो ठीक करिया। अभी गूगल महाराज बिगड़ गया है। तो गूगल को जो गूगल से कनेक्ट है तो आप ही जो दुश्मनी हमसे कर लेगा तो बहुत समस्या होगा। वही से बोल रहा है हमारा गूगल को जो है कनेक्शन बीच में जो है कुछ हेरा फेरी हुआ है, तालमेल जो में जो ऊपर नीचा हुआ है, ऊपर नीचा के मिला दीजिए। बहुत जर जनेना मर्दाबाद छोरा सब लुच्चा लफंगा सब सब आता है गूगल वाले। एक रत्ती गूगल में समस्या आता है। तो अभी गूगल अत्ते गर्मी है और वही में गूगल के पूरे जोर से लगाया है भिड़ा के। ठीक है मिल गया सेटिंग तो हम सर्च करें, ठीक है सर्च करते हैं वॉइस में। गूगल बाबा नमस्कार नमस्कार। जीवित रह जीवित रह जीवित रह। आबा पजरा में बैठ। बाबा की कहिए बड़का समस्या चलि एल। आ कथी समस्या छ? गूगल में सर्च कर छै कुछो अबै है, कुछो कुछो की कहिए कहिया से ई समस्या है देखा दिया नहीं। पहिने हम सर्च करै छियै। करन करन देखा था मोदी काका हाय 3 किलो छेना गरम गरम देखो चल आया चल आया चल आया। हाँ हाँ पूरे उजरा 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 करीबा वाला। तब हम सर्च करता है, फिर सर्च करता है, करत करत फिर सर्च करेगा। हेलो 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 सकल बलमुआ, सकल बलमुआ जी, सकल बलमुआ, आधा किलो भंगी आधा किलो सितुआ, आधा किलो भंगी आधा किलो सतुआ, जल्दी जल्दी गूगल महाराज पठाइए पठाइए दोस्त। देखो देखो पूरे ताजा भंगी डोका आ रहा है, देखो सेटिंग मिल गया। लेकिन हम करे छी त कैला नहीं आबे, की भाग गया है? सर्च करिए हम करह ना, लाओ मोबाइल लाओ तोरे वाला। तोहर मोबाइल ना है, तुम्हारे मोबाइल में देखो, हमरा में सेटिंग ठीक है। जहाँ फिर गेल छलिए त ओते बिसरि गेल। अरे तोरी भाला लो सर्च करो। माइक दान ठीक है। सोनी लियन के की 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 भजन भजन अरे देखा देखा अरे रे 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 गधा रे चोटा कमीना रे सोनी लियोन के भजन के हसावा लगले हैं। वएह त कहै छियै भजन अथी रे भई ई भजन। आरो तोरी भला में हो माथा खा लेबो तू। आ आ गुलशन कुमार के आबै छै, अनुराधा पौडेल के भजन आबै छै, नेहा ककर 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 कहै छै त कराबै छै लेगा है कि नै? विभिन्न किस्म के गायक सब के आबै छै लेगा। अपन दरभंगिया जी हो कराबै छै लेगा, दिलीप दरभंगिया। हां कुंज बिहारी सब के आबै छै लेगा, कुंज बिहारी। आ ई सनी लियोन के भजन कहिया से आबे लगले हो? मॉडर्न एज जे बाबा मॉडर्न एज देख न कते मस्त एकदम एचडी क्लियर। देखबो त एकर भजन एक दूटा सुनबो त देखा। ओहो यार फोन में नहीं सुना है गाना सेट है लगा देना लेकिन की आवाज क्लियर देख वीडियो। अरे तोई भाला में केहन छले हो? ए बाप रे भाई भजन था रे। त कथी छले त? आ तोरी भाला में भजन था। ई त केहन केहन के आँख के डुप्लीकेट बना देगा, आँख फेल कर देगा। पूरा एचडी क्लियर छलै कि नहि बाबा? एचडी नहीं करो रे, पूरे लो क्वालिटी का वीडियो था। जा बाबा की कहियो, हमर मोने खसि पड़ल, ई लो क्वालिटी के छलै। और कोनो समस्या है? नहि, इएह समस्या छलै। ई समस्या को हम दूर कर देगा। क्या सर्च करेगा? करो ता अब करो हनी सिंह का रैप गाना सर्च आ जाएगा। यो यो हनी सिंह का रैप गाना चाहिए। आ गया? हाँ हाँ देखो, जाओ सेटिंग पूरे मिला दिया है। हाँ मिला दिया, मिल गया, सब ठीक हो गया। जाओ हाँ जाओ, कल्याण रहेगा एकदम कल्याण। गूगल महाराज जो है, नमस्कार बाबा, बाय। जिसके थपड़ी पर हाथ रख देता है वो रातों रात गूगल के बादशाह बन जाता है। जय हो बाबा, धन्य हो आप, धन्य हो। जाओ ई कनी दऽ ने हो, बड़ चिकन लगे। जा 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 जा। दे दे, रौदा बेसी लगे। जे नंगो चंगो करेगा तो बल धकेल बात कह देगा। तोरा नीक बुझाय है? जा जा जा, देखा तो कते रौदा है। कुछ नहीं होगा, राधा के सही का तो हम एहन हुआ है। अच्छा, रौदा लगता है, चमड़ी बलगर होता है। हाँ चमड़ी बलगर होता है, होता है, होता तो है। सब पलहमानी जो लड़ेगा हाँ तो उसमें जो है जल्दी लाल ताल नहीं होगा, दो चार धप्पड़ बेसियो लग जाएगा हाँ, तो ओहि पर तोरा असर नहीं पड़ेगा। आ तोरा एना बुझाय कम बॉडी है? बॉडी बड़ है। जाओ जाओ जी त जाओ, लग रहा है चिकन जका रहे। कुकरण के भतीजा जगह लग रहा है। ठीक है, ले चिकन जका रहे किया? हाँ दे दै छियै ले। लगावेलू जब लिपस्टिक हिले यारा डिस्ट्रिक्ट, तुझी लटोप लागेलू कमरिया डडो, कमरिया डडो, कमरिया करे पालो पलाली पोप लागेलू कमरिया। बाहु बाहु गूगलो बुझाय सने की गेले हो, बाहु लॉलीपॉप लागेलू कहीं के। ओ गूगल महाराज एना सुनो ना। बाहु बाहु बड़ा बढ़िया छिटको लिया है। ओ गूगल महाराज, हाँ का बात है? कहै कि हमर मोबाइल में 2 दिन से कुछो नहीं आबि रहल छै, गूगल कुछो नहीं कहै छै, कोनो ब्यूटी टिप्स नहीं। कथी भ गेलै अहाँ मोबाइल के से? पते नहीं छै। अहाँ गूगल बाबा छै, अहाँ बुझबै ना। गौबा गौबा अते नीक महिलो सब के मोबाइल में समस्या गूगल में चलि आबै है। कोनो ब्यूटी टिप्स नहीं दै छै, केना के मेकअप करिए हम? कथी नहीं दै छै? ब्यूटी टिप्स देखबै। गौबा गौबा अहाँ तऽ अपने लग रहल छी बड़का ब्यूटी। ऐश्वर्या राय हेमा मालिनी जे अहाँ के कहू देखलकै ठाढ़े मंगरा जेतै हो बाउ। आइ तऽ ठाढ़े उड़ा देतै। जँ ई गूगल हमरा ब्यूटी टिप्स नहीं देतै तब तऽ लोग बेहोशे भए जेतै या ओकरा आत्महत्या करऽ पड़तै। अब्बा हो बाउ, तते अहाँ पैसा लै छी फायदा गूगल सँ? हाँ बड़ फायदा लै छी गूगल सँ बेसी अहाँ के सोर्स या। हाँ सोर्स। आ के कहलक गूगल बाबा के नाम जे गूगल के समस्या के दूर कर बोलै दे? छलै टोल में तऽ हम सुनलियै, कहलियै जाइ छी गूगले बाबा लग, समस्या के समाधान भए और कोनो समस्या है कि केना? नहि बाबा, और कोनो समस्या नहीं। हमरा गूगल खाली, हमरा गूगल जे बोलबै ओ कहि देतै से खाली कर दियौ। ए ठीक है, हम सर्च कर रहा है। हाँ करिए, जल्दी से करिए, नहीं तो मैं बर्बाद हो जाऊंगी। इसमें जो है हाँ बाबा वाला सिम फिट करना पड़ेगा इसमें। हाँ कौन सा बाबा का सिम फिट करना पड़ेगा? गूगल बाबा को। हाँ तो सिम फिट कर दीजिए। ठीक है, जो मोबाइल जो है सब कनेक्शन लगाता है। हाँ करिए। क्या हुआ? बाप रे बाप, क्या हुआ बाबा जी? आपको मोबाइल जो है हाँ 12,000 वाला झटका मारते हैं मोबाइल को जो सटाते हैं तो। छोटा वाला मोबाइल मत सटाइए ना, तो झटका मारेगा ना। ये तो ये वाला सटाते हैं ना। हाँ ये एप्पल वाला जो है हमारा, ये एप्पल वाला है। हाँ आईफोन है अमेरिका से जो है, डोनाल्ड ट्रम्प जी है ना, ऐसा भी आईफोन निकल गया। हाँ ठीक है, वो आते हैं हमारे टॉयलेट में झाड़ा तारा फिर नहीं आते हैं तो लेके आ दिया है। ये क्या हो रहा है बाबा आपको? बाप रे बाप, मोबाइल को तो हम जल्दी से नहीं ठीक कर पाएंगे। नहीं नहीं जल्दी से कर दीजिए। बाप रे बाप, इसमें जो हीट जो है, नहीं तो मेरा बेजोड़ मेकअप हीट है। निकलने लगा है। ठीक है, देखिए आप ना। देखते हैं, हम कोशिश करते हैं। हाँ हाँ जल्दी कीजिए। बेजोड़ ब्यूटी महिला टिप्स। हाँ देखो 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 देखो, आया आया आया। हाँ। मोगी सब ठोरंगा लिपस्टिक सब लगा रहा है। हाँ आया तो कहाँ देखे? देखिए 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 देखिए, वो मोगी जो है पूरे लिपस्टिक में व्यस्त है, वो जो है फेशियल में व्यस्त है, वो जो है भम उखाड़ने में व्यस्त है। हाँ, हाँ। आ गया? हाँ। जाओ आपका समस्या ये दूर। भी चाहिए ना ड्रेस अप। ड्रेसअप वाला भी चाहिए। हाँ, वो। केहन ड्रेसअप चाहिए? सब और रंग का। कट्टी वाला चाहिए, फूल वाला चाहिए कि पूरे एकदम चाहिए? आप तो समझते होगे कैसे चाहिए मुझे। ये तो ठीक है। हाँ वैसे ही कर दीजिए। हेलो गूगल काका, ड्रेस जो है से छोट से लेके आ नमहर तली का जमा भेज दीजिए ता। देखिए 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 देखिए। हाँ, देखिए। आ गया, आ गया। ये जो है हाफ कट्टू वाला है। वो मैंने जो है जींस है। हाँ कहियो। अरे पहिचो। कहियो न कहियो। ये जो है हाँ। हाफ वाला जींस है। नहीं, ये नहीं, मुझे ये नहीं ये चाहिए। घाघरा वाला है। ये लहंगा चोली है। और चोली के पीछे जो है फीता लगा है। हाँ। चोली ढील हो जाता है तो उसे बांध देता है। क्या बुझेगा? हाँ समझ गए। तो ठीक है, आ जाएगा सब कुछ। सब कुछ आ जाएगा ना? अब नहीं बिगड़ेगा? नहीं बिगड़ेगा। आप जो है मुंह पे जो है थोड़ा पाउडर हाँ। और ललका थोरंगा लगाइए, बेजोर हाँ, लगोगे। आज बस वही लगाई हूँ। ठीक है। ठीक है, मैं और कोई समस्या है? नहीं, कुछ नहीं। इसमें जो है गूगल महाराज वाला सिम फिट कर लीजिए, गूगल बाबा वाला। हाँ, टावर जो कर है, दीजिए ना। टावर जो है, हाँ। हम बाद में आते हैं। हाँ। आपको एड्रेस हम पूरे ले लिए, उसमें सिम फिट कर देंगे। आप मेरा एड्रेस ले लिए हो? पूरे हम नजर मिलाते हैं जिसको मोबाइल में, तो हम मोबाइल का सब अंदर से सब कुछ खींच कर स्कैन करके हम दिमाग में फिट कर लेते हैं। इसीलिए हमारा एरिया में गूगल बाबा नाम से हम पूरे प्रचलित है। क्या मुझे आप इस मोबाइल में सब कुछ देख लिए हो? पूरे देख लिया है, इसमें बहुत चीज जो आप जो है तो सब हम देख लिया है। ठीक है, इसमें जब हमारा सिम लगेगा गूगल बाबा वाला, हाँ। तो 4G 5G 6G सब चलेगा। ठीक है, आप लगा दीजिए। लगा देंगे। ठीक है, मैं जा रही हूँ। ले, अच्छे से जाइएगा। हाँ, ठीक। बाबा को ख्याल रखिएगा, ठीक है? बाबा जो है से बैठल बैठल टावर सावर मिलाते मिलाते पूरे थक गया है। तो हम जो है सभी जाते हैं और पूरे एरिया में छान लगाते हैं। बाबा पूरे अकेला हो गया है, तो आप जो है घूमन फिरेंगे, एक दूसरा मच्छर तसर से भेंट हो जाएगा तो हम खुश हो जाएंगे। ठीक है, चलते हैं। जाए हो गूगल महाराज, दम तक गूगल वाला माल सब जमा नहीं बराबर।